अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आजुक समाचारक शुरुआत कर रहल छी एहि खुशखबरी के संग कि आप सं मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ि सकै छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। उपराष्ट्रपति पदक लेल मंगल दिन चुनाव संपन्न भेल। एनडीए केर उम्मीदवार सीपी राधाकृष्णन चुनाव जीत गेलथि। हुनका 452 टा वोट भेटलनि। विपक्षी उम्मीदवार बी सुदर्शन रेड्डी के 300 वोट भेटल। राज्यसभा महासचिव पीसी मोदी परिणामक घोषणा केलनि। मतदान प्रक्रिया में पीएम मोदी, गृह मंत्री अमित शाह, रक्षा मंत्री राजनाथ सिंह, कांग्रेस संसदीय पार्टी प्रमुख सोनिया गांधी, पार्टी अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे आ लोकसभा में विपक्षक नेता राहुल गांधी सहित 760 सं बेसी सांसद भाग लेलनि। उपराष्ट्रपति के चुनाव में कुल 767 वोट पड़ल, जाहि में 752 टा वैध वोट छल आ 15 अमान्य रहल। नेपाल में जारी राजनीतिक उथल पुथल आ भ्रष्टाचार विरोधक बीच नेपाल के एकटा और पैघ झटका लागल अछि। केपी शर्मा ओली केर इस्तीफा के बाद आब नेपालक राष्ट्रपति रामचंद्र पौडेल सेहो अपन पद सँ इस्तीफा दऽ देलनि। हिंसा आ विरोधक बीच पीएम ओली आ राष्ट्रपति रामचंद्र पैडेल पद छोड़ि देलनि अछि। अपने के जनतब दऽ दी जे सोम दिन सँ महासचिव आ विपक्षी नेता हुनकर इस्तीफा के मांग कऽ रहल छलाह। हिमाचल प्रदेशक त्रासदी सँ प्रभावित अपन परिवार केर एकमात्र बचल 11 महीना के नीतिका सँ भेंट केला के बाद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भावुक भऽ गेलथि। मंगल दिन प्रधानमंत्री मोदी नीतिका के गोदी में लऽ के प्रेम सँ हुनका दुलार केलनि। अपने के जनतब दऽ दी जे मंडी जिला के गोहर अनुमंडल के तलवारा गाम में 30 जून आ 1 जुलाई के बीच के राति में बादल फाटला सँ आयल बाढ़ि सँ नीतिका चमत्कारिक रूप सँ बचि गेल छली, जखन कि हुनकर परिवारक सब सदस्य नहि बचि सकलाह। पंजाब पिछला कतेको दिन सँ बाढ़िक त्रासदी सँ गुजरि रहल अछि। राज्य में बाढ़ि सँ मृतकक संख्या बढ़ि कऽ 51 भऽ गेल। तहिना 15 जिला में 3.87 लाख लोक आ 1.84 लाख हेक्टेयर क्षेत्र में फसल बाढ़िक कारण प्रभावित भेल अछि। अपने के जनतब दऽ दी जे सेना राहत आ बचाव कार्य लेल लगभग 30 टा हेलीकॉप्टर तैनात कऽ चुकल अछि आ बीएसएफ, एनडीआरएफ और एसडीआरएफ के टीम जमीनी स्तर पर सहायता प्रदान कऽ रहल अछि। आगामी बिहार विधानसभा चुनाव से पहिने भाजपा विकासशील इंसान पार्टी के प्रमुख और पूर्व मंत्री मुकेश सहनी के खिलाफ एकटा पैघ कदम उठेलक अछि। मंगल दिन भाजपा के राज्य कार्यालय में मल्लाह समुदायक पैघ नेता मुकेश निषाद के पार्टी सदस्यता देल गेल। अपने के जनतब दऽ दी जे विकासशील स्वराज पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष मुकेश निषाद मल्लाह समुदाय के एकटा प्रमुख नेता छथि, जकरा कहियो मुकेश सहनी के दाहिना हाथ मानल जाइत छल। पटना में पुलिस आ शिक्षक अभ्यर्थी छात्र के बीच भेल झड़प, छात्र सरकार के देलनि चेतावनी। टीआरई 4 केर उम्मीदवार छात्र सबके कहब छल जे हुनक संग वादा खिलाफी भेल अछि। सरकार 15 सितंबर सँ पहिने पूरा सीट मांग के बहाली के घोषणा करे, नहीं त ओ सब हुनका चुनाव में सबक सिखा देता, ई छात्र सबके कहनाइ अछि। पटना में अभ्यर्थी शिक्षक भर्ती परीक्षा टीआरई 4 के चारिम चरण में पूर्ण सीट 1,20,000 पद पर बहाली के मांग करैत विद्यार्थी लोकनि धरना प्रदर्शन केलनि। बेनीपुर नगर परिषदक सफाई कर्मचारी सब एक बेर फेर सँ नगर प्रशासन सँ अपन पुरान मांग के पूरा कराबे के लऽ के सफाई काज के बंद करैत आंदोलन शुरू कऽ देलनि अछि। एकर जनतब दैत नगर परिषद कामगार यूनियन के अध्यक्ष मार्शल कुमार कहलनि जे नगर परिषदक सफाई कर्मी सब अपन अनेकानेक मांग दुआरे धरना प्रदर्शनक माध्यम सँ नगर प्रशासन सँ पूरा करबाक मांग करैत आबि रहल अछि। बिहार सरकार द्वारा प्रसाद विवाह भवन सुपौल बाजार में अभियान बसेरा 2 के तहत 497 भूमिहीन परिवार के जमीनक पर्चा वितरित कयल गेल। एहि कार्यक्रम में बिहारक राजस्व आ भूमि सुधार मंत्री संजय सरावगी, बेनीपुर विधायक विनय चौधरी आ अलीनगर विधायक मिश्री लाल यादव मौजूद रहलाह। नेपाल में सोशल मीडिया प्रतिबंधक प्रभाव आ जेनजी के द्वारा भ्रष्टाचारक विरुद्ध भयंकर विरोध प्रदर्शन आब भारत नेपाल रेल सेवा पर स्पष्ट रूप सँ देखबा में आबि रहल अछि। सुरक्षा के प्रति नित्य बढ़ैत हिंसा आ आशंका के बीच नेपाल रेलवे जयनगर जनकपुर धाम रेलवे सेवा अनिश्चित काल के लेल बंद कऽ देलक अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।